कॉमेडी कर के बोले छी पंडित जी? पंडित जी प्रणाम। पकड़ै छी। कहाँ छी सरकार? जल्दी अभी आउ ना। की कहलियै? नहीं अबै। कन्या के जन्मा सुत भ गेल। हे भगवान, आहि रौ बा। देखियो पंडियो जी के छुतका भ गेलै। अरे या तोरा हम पहुंचले कोई पंडित के नहीं दिएला हका। अच्छा देखी आई विवाह के दिन में जे ओकरा कन्या के जन्मा तो हम की करियै? हम त ऐसे से बुझलियो पंडित जी त तू खाली घुर घुर के घर में आवे ने घुसराइले। हां वो पंडित जी नहीं रहे त दोसर पंडित जी के नहीं तू देखतो रहता। हां जा देखो आ पंडित जी त अपना बेटा के पठा दियौ ना। हाय केना ते उ छुतका भ गेल ओकरा त बेटा पूरा खानदान ने ओकर बेटा त ने ओकर भाई एते। छुतका में नहीं कहै तो सही कहै है। छुतका में केना अब की करियै हम? हाथमा चोरा पर जे काशी पंडित जी छै ओकरा फोन करियो ग, जाओ ओने जाके बता। काशी पंडित नहीं आबै है कतौ पर उ। अगर उ एबो करै त ओतै से मंत्र पढ़ै फोन से सुनै। लहरिया सराय टावर में जे है बजरंगबली के मंदिर नहीं है? हां ओहे में एगो पंडित जी रहै है। ओकरे ना काशी पंडित ना हाथमा चोरा के नाम न लै है। हां लहरिया सराय टावर के बगल बजरंगबली के मंदिर है ओय में रहै एगो पंडित जी। त आखिरी रात के हम बउआ फोन करियो त नहीं त पंडित जी त केना बियाह करबै? अहीं पंडित जी बनबै? बेटी के खातिर नहीं जब सुनिया से खटका लागल है। जहिया से छौरी जनमल तहिया से खटका पर खटका खटका पर खटका। बियाह में छै से छौरी छौरी करै छै। My बेटा के समझाथिन ने। हां ओना कैला बोले छ बउआ? आ बियाह शादी के दिन है जब ओकरा छुटका भ गेलै त दोसर पंडित जी देखियो ना। नहीं रात में कत बउआ यै हम देखियो ना हाथमा चौराहा पर है कि कत दूर है तहाँ से लाओ ना। आ जा देखै छै कोनो व्यवस्था नहीं। काशी पंडित जी खाली रहै छै हाजमा चौराहा पर काशी पंडित जी छथिन, जा हुनका फोन करियो ग। जाइ छियै। हां देखै छियै। घुस घुस के एतै लगै छै मोबाइल सब जते फोन आबै छै ने एतै टावर छै। खटका लगै है एतै टावर पकड़ै छै। उठाइयो की करबै ला बकनेला छियै नहीं समझै छै कोनो हरदम जे डिस्टर्बे करै छै। उठाइ उठाइ ओ गीत उठाइ। हरदी लगाओ साकी धीरे धीरे, हरदी लगाओ साकी धीरे धीरे, साकी हरदी लगाओ धीरे धीरे, साकी बन्नो के हरदी लगाओ धीरे धीरे, बन्नो मुस्कुराए साकी धीरे धीरे, बन्नो मुस्कुराए साकी धीरे धीरे, साकी हरदी लगाओ साकी धीरे धीरे, साकी हरदी लगाओ साकी धीरे धीरे। यौ हां आब नहीं आबैया अहाँके?